तऽ माय बाप से पूछि के प्यार केली छै? माय पहिले बाप पूछि लेता माय बाप से, तब तू हमरा पास अइते। भले हम माय बाप से पूछि कऽ नहि प्यार केलियो, प्यार कोइ माय बाप से पूछि कऽ नहि करै छै, लेकिन जब अगर फैसला लै। सोना चांदी क्या करेंगे। से मिलने का दिल करता है। अभी तक नहीं एले, हम कहीं पहुँचल हेतै ई। मरता है। कतऽ नुकायल रही? कतौ नहीं निकाल रही है, तोहर इंतजार करते रहिए। अच्छा। हाँ। हम एतऽ खड़ा भऽ कऽ तोहर इंतजार करै छलै, तू हमर करै छलै? हम तोहर इंतजार करै छी। झूठा। माँ कसम, एगो बात कहियो? तू लाजवाब छी, लाजवाब। अच्छा। हाँ, आ ओइसे भी ज्यादा ई तोहर शरीर के बनावट, भगवान तोरा फुर्सत से बनेने हो। ज्यादा तारीफ नहीं करब, नहीं तऽ हम पिछड़ कऽ अभिये गिर जेबै। लेकिन एकेटा गलती कऽ देलको भगवान, चिकनी माटी छोड़ि के तोरा करियोटी माटी से बना देलको। देखी, करियोटी माटी देखैमे भले ओ खराब लगै छै, दब लगैत रहै छै, लेकिन जे गुण कालामे रहै छै से गोरामे कहाँ रहै छै? से तऽ हइए है। काला है तो क्या हुआ, दिल वाला है, हम तो तेरे तेरे चाहने वाला है। सही बात है। जते प्यार हम करबो ना, ओते गोरकी नहीं करतो तोरा। से तऽ हमहूँ तोरा से उतने प्यार करै छी। तब। एक बात कहियो? कहना। ओहि दिन जे दुनू आदमी केने रहियै आ वीडियो जे बनेने रहियै ओपन वाला पूरा, तू लंगा छियै, हमहूँ लंगा छियै, से बाप रे, तोरा से तऽ दिनमे भेंट कऽ के चलि जाइ छियौ आ रातिके बुझी भरि दिन राति हम उहे वीडियो देखैत रहै छियै। धुर जो। हाँ। तोरा भरि दिन ओहि पर ध्यान दै छौ। की करियै, एते नीक लगै ने वीडियो, तू हमरा ऊपर चढ़ल छी आ हम तोरा ऊपर चढ़ल छियै। धुर जो। कते मजा आबैत रहै। मार। मन चाहैत रहै कि अब अभियो जे तू ओपन रहिती तऽ कते मजा अइतै। चुपचाप रह। तो अपना मोबाइल से उड़ा देलही? हाँ, हम रखबे हमर मोबाइल? हमर बाबुओ छुए छै, हमर माइयो लेत रहै छै, आ गलतीसँ कोइ टिप देलकै, देख लेलकै तऽ दिखाइए ने देतै। चल, हम अपना मोबाइल में तऽ यादगार रखने छियै। हाँ, हमे नहि रखै छियै, हम उड़ा देलियै, ओहि दिन उड़ा देलियै। चल, अच्छा हो। तब आओर से सुन। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ताहि दुआरे हम मिलैएके कोशिश करै छियै हरदम। देखत रही कोई आबे तऽ नहीं करे। कोइ नहि आबै छै, खुलि कऽ तू प्यार कर हमरा से। सुन ना। बोल। चल ना, अखनो आबै छी मूड बना के, चल ना। नहि आबै, नहि, दोसर दिन। भऽ गेलो ने। हरदम तोरा उहे सब पर। चल ना, 5 मिनट लगतै बस। ओहिके अलावा तू और कुछ बात करबी कि नहि? हाँ, आर कथी करबै? बात तऽ करबे करबै। लेकिन चलो, पता हो, तू दिनमे एक बेर मिल लै छी तऽ उहे हम रातिमे अथी केने। संतुष्टि हाँ। से रहै। आइ हम नहि मिलबो। अच्छा ठीक है, आइ नहि मिलबी, तोहर मर्जी की। आइ नहि मिलबो, दोसर दिन मिलबो। ठीक छै, जाइयो। जो। जाइ छी। जो ना, तऽ कथी करबी? तोरा छोड़ि कऽ नहि जाइके मन होइत रहै। तऽ नहि छोड़ि के जेबै तऽ पकड़ ले ने। नहि, आब जाइ छी। ठीक है, एगो चुमा दऽ देना। ना। दऽ देना। ना। दऽ दे। ठीक छै, बाय। ठीक हो जाइ छी की, बाय। बाय। देखै छियै सब केना राखल छै। कहिनो जे हमरा बेटीके होइतियै, कतऽ कतऽ बौआइत रहै छी से नहि जान। कहिनो किछो कहै छियै तऽ तमसाए लगै छी छौरी, आ बुढ़बा हमरा पर रहै छी भिड़ल कि तो निगरानी। की भेल? कथी अहाँ भन भनै छी? ना, किछु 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 सरियाबै छी, ओरियाबै छियै तऽ। भन भनै छलियै कथी जन के, बुढ़बा के कथी कहै छियै? की की भेल? किछु नहि भेलै, कहलियै कोटा बटाइ छै तऽ कहलियै कि रहितियै तऽ। हँ, तऽ दऽ अइतियै। कोटा बटै छै तऽ अहाँ अपने जायब आ छौड़ीके नहि भेज देबै कोटा तोटा आनै लए। दिन दुनिया ठीक नहि छै। कते समझा कऽ अहाँके कहै छी, समय सकाल बड्ड खराब भऽ गेल छै। तऽ छौरी घरमे रहबो करितियै तब ने कहितियै जो कोटा लऽ अभी। छौरी घरमे नहि छै। घरमे नहि छै? घूमऽ बुलऽ गेल हेतै कतहु। अइ तऽ अहाँ एते घूमऽ बुलऽ पर किया ओकरा एते ध्यान देने छियै? किया नहि कहै छियै ओकरा घरमे बैसै लए? देखियौ, धिया पुता छै, ओकरा बान्हि के घरमे रखियै? देखियौ, धिया पुता छै, सभक धिया पुता छै ने। अहीँके फायदाके लेल कहै छी, एते प्रिफरेंस नहि दियौ, एते छूट नहि दियौ। काल्हि भऽ कऽ अगर किछु भऽ जायत तऽ माथ पर हाथ धरऽ पड़त, बुझलहुँ ने? आहा, असगर हमही माथ पर हाथ धरबै। अरे तऽ हम की आँय? करबै, हम काज धंधा छोड़ि दियै? काज धंधा आँय? छोड़ दियै। काज धंधा जे नहि करबै तऽ पेट केना चलत? आ हम घर के काज धंधा छोड़ के ओकरा पाछा पाछा लागल रहियै, कतऽ गेलै, की करै छै, नहि करै छै। अरे अहाँके तऽ समझनाइए बेकार अछि, किछु कहू हमरे पर थोपि देब। ठीक छै, जे करऽ के से करू, लेकिन हम जे कहि रहल छी ताहि पर ध्यान दियौ अहाँ, बुझलहुँ ने? ध्यान नहि दै छी तऽ हम ध्यान दै छियै हम अहाँ। कहै छी जो घूम ग भूल ग, हमरे कहतौ खाली। ई बुढ़बा नहि समझा सकै छी असगर में ओकरा, हाँ केना नहि कर, इम्हर नहि जो उम्हर नहि जो, घरो के काज करिए बनो के काज करिए, सब किछु हमही करैत रहियै। एगो तऽ छौरी बेखरा भेल जाइ छै, की जाने गेली धोचिया बौआइत रहै छै। हमरा सब काकी। बात सुनबऽ ए पाइ मांगे आयल। कहलियै ने पैसा दथुन ने, काम छै। पाइ कोनो नहि देबै, सुन, पाइ कोनो नहि देब अहाँके। जे गरमे तावा पर पानि रखऽ चलि अबै छी। अरे तऽ केहन बात कहै छथिन, जरूरी एकटा छै तहन अहीँके ने पाइ मानि लेने लेलियै छी ने। कि गाँवमे औरो केकरो केकरो पाइ लेने छियै? आ सब कहाँ अबै छी कंठ पर चढ़, अहाँ चलि अबै छी माथा पर तांडव करऽ लए। अरे उल्टे पैसो नेने छथिन, उल्टे बजबो कहै तऽ छथिन। बुरा ने। नहि लेब अहाँके पाइ जे चलि एलियै नचैत नचैत। बुरा ने लेथिन तऽ कहिया देथिन? तऽ बुराइए लेने छथिन की? तऽ ऐसा बुरा नीक लेने कहथिन छी जे नहि की? देब तऽ नीक से रहत। बुराबे के नाम नहि लियौ, हम बचौली छी। हाँ? ककरा पचौली? ककरा हरिया में हगैलियै या? ना? ककरा चूल्हा में मुतैलियै से ने कहू। हम अपना चूल्हा में है हम मुतलो, बुझलखिन? जबरदस्ती बात सब जबरदस्ती सब चीज अंगना में आके अथी करै छथि हमरा से। उल्टा पाइयो रखने छथिन, उल्टा लोक के बेइज्जती करै आ की सबूत है कि आगे पाइ लेने छी हम? सबूत रहता लिख लिखने छी। इहो कहि सकै छी। ना ई ना लिखे छथिन, हम लिख के रखने छियन। लिख के रखले छी तऽ खाली कथी करब अहाँ? हमरा हमर घर घर लिखवा लेब? अरे लिखाब ना हाँ, घर हमरा घर जहिया हो तहिया पाइ देब, घर अखन घर नहि छी। लिखा लेब। भीख मांगने बिलटो नहीं उल्टे हेबो करे आ पाइ मांगे ए, नहि कहै छै लड़का, ई 500 रुपैआ लऽ लेलियै तऽ हिनका पैसा ककरा से कोन नहि लै छै? हाँ भूखल मरे 500 रुपैआ पड़ल छी घर में तऽ मुंह ठोर पर कोई नहीं घूर के ताकै है। बड़का पाइ वाली बनै छै। बुझलियै ना? हाँ जाउ, पाइ नहि देत तऽ हमर की उखाड़ लेब? नहि दे पाइ, जाउ। जबरदस्ती बेटी के ए। सब करबै ला पाइ आ मोबाइल रंग बिरंग के खरीद खरीद के दै ला हमरा पाइ। बेटी के पाइ तऽ सबके गरै छै। हाँ? हमरा बेटी के आइ तऽ सबके पड़ै छै। हाँ? बेटी के पाइ आइ पाइ नहि जनै छी। अच्छा, हम पाइ पाइ नहि नहि जनै जनै छी, नहि छी। देब। नहीं देब से हमरा ठीक तऽ है। टका घोट पर चलि चढ़ा के हमरा पैसा तऽ दे जा, टका कुछ पार्टी गार के पैसा ले लेब, जबरदस्ती पैसा ए, ले। भाग के लिए नहि लागे बटुआ। पाइ लेब केना के बेजे तऽ मैं के लोग है ले से पहिले हम नहि देब। हां लाल बटुआ के पाइ लऽ लेलियै। नहि देबौ पाइ। अहाँ सब तऽ सबके चट चट कर ना, रहल छै, घर नहि घर देबौ देखै पाइ। छै, पानी को दै है तऽ कोइ नहि चाहै, बुझलियै ना? नहि कहै नहि कहै छै। पाइ कह देली हन जे हमर पैसा रखने रहब, नहि तऽ बुझि जेबै कि हम इलाज के? आब तऽ एगो भाव उखाड़ के नहि दिअ वाला। अच्छा मरल पाइ पाइ हम तऽ कोइ पाइ अपना लेबै। कपड़ा ले हाँ, पैसा नहि तऽ देब, बाहर से मारबै। आ तोरा राख देबौ, तोरा कथी बुझाइ छौ? नहि, हमरा झटबै, अपने झटि लिहऽ नीकसँ। पाइ मांगे अपने छै। बाल बच्चा के सब पाइ मांगे। राखि ले। ले ले पाइ भजा के दै छियै, नहि कहै छै। ए, नीके भेलै, ओकरीमो मिल गेलै। आब देते लड़ाइ कऽ लेलियै, धोछिया अयबे नहि करतै या पाइ मांगऽ कहियो। एगो बात तू कह, बाप रे बाप, बुढ़बा अखन हमरा बेइज्जत बेइज्जत कऽ कऽ गेलै। गे धोछिया, कतऽ छलियै तू गे? कतऽ गेल छलियै? टिकला खाइ छलै गाछी में। हाँ? टिकला खाइ छै? सुनबै जो उखड़तौ, सुनबै उखड़तौ तऽ हम की करबो? सुनबै उखड़तौ तऽ हम की करबो? गे धोछिया, तोरा चलते हमरा एते बेइज्जत करैया बुढ़बा, अखनो बेइज्जत कऽ के गेला। तकरा बाद ई धोछिया पाइ 500 रुपैआ लेने छै, ओकर बुरा लेबै हम गे? हाँ तू घर में चल, अखन घर में चल तो तोर फटफटा फोड़ देबौ। अखन से तू निकलिहे नहीं, निकलला तऽ हम तोरा बताबै छियौ। धोछिया रुक तू, आइ केना पाइ लागे 500 रुपैआ ला हमरा बेइज्जत कऽ के चल गेल धोछी। पाइ दै छी ई नहि कहै छी। मरद के तऽ कोनो वैल्यूए नहि रहऽ देलकै जनानी सब। कहू तऽ, जखन जाउ अंगना में तखन बेटी के देखबै के कहू हमरे से झगड़ा। आ कथी ला भन मनाइते जाइ छियै? अरे भन भनाउ नहि तऽ की करू? हैं तऽ रास्ता पर कहीं भन बनाए है आदमी की कहतै? पागल उगल है जेना कहतै। की भेल अहाँके? अरे हमरा कनिया के जे छै ने दिमाग खराब भऽ गेल छै, की कहियो। कहू ने ता। अरे ओ हमर बेटी छै ने, हाँ, भरि दिन ओ घर से गायबे रहै छै। तऽ अहाँ से शासन करबै? अरे हम कते देर बौआ शासन करबै? बाप के काज घर में बैसला से नहीं ने चले हुनका छै। मम्मी के किया ने कहै छियै शासन करे ला? अरे वही तऽ कहलियै तऽ झगड़ा केलक या। जो जमाने तो घर में रहते कि घूमले रहते? हम कहै छियै कतौ अगर ऊंच नीच भऽ गेलै, हाँ। हैं, तऽ समाज के तऽ से बदनामी हेतै आ सबसँ पहिने हमरा तऽ इज्जत चलि जेतै ने हैं पूरा खानदान के। अहाँ तऽ आ इएह हम समझबै छियै कि हमरा पर जेना कथा कुकुर नहि खाउ खाउ कऽ के दौड़ै छै तहिना जे छै ओकर माय हमरा पर छूटै छै। अच्छा, समझेबू चाची के तब ना। कनि तोहू जाके समझाई ने, देखी ने की कहै छौ तोरा। हम तऽ हमरे झगड़ा कर लेबै। हम तऽ तबाह भऽ गेल छी गे। अगर हमरा तऽ डर होइया जे कतौ ऊंच नीच भऽ जेतै तऽ जीवऽ देत ई समाज हमरा? नहि कुछो कर चाचा, हम समझेबै। कनि जाके बौआ गे, तोहू तऽ बेटिए छलही ने? हाँ। हैं, केना नीक जकाँ तोहर माय बाप रखलकौ, शादी बियाह केलकौ, सासुर बसऽ लगले, हैं? तऽ हम अभी आबि कले 2 दिन पहिले एलियै ने। हाँ। कनि एक रति जाके काकी के समझाय। नहि काकी ना, हम नहि जेबै। हम पहिले से जानै छियै केहन हो चाची। ए बाबा, सब कहै छै कि एकरे नियत खराब छै, इएह बदमाश छै। अच्छा जो बुआ जो। जा घरे अच्छा से रहिए। टाइम दऽ दे आज, बस घरमे सेट रह। आबि गेलही? तोरा की विचार, अखन नहि आबियो? नहि गे, तोरा तऽ जखनी मन करो तखनी तू आ जा। अच्छा। लेकिन आइ नहि छोड़बो, आइ कोनो बहाना नहि, जे सोचि ले, आइ कोनो बहाना नहि चलतै। ना, तोरा हम कहने रहियो हफ्तामे एक बार। देखी, तू काल्हि गुना की कहने रही? ना तखनी एक हफ्ता थोड़ी भेलै। सुन ना, बड़ा मन करैत रहो। तू जे छी भावे खाइत रहै छी खाली। जखन तू ये फोन कर दै छी हरदम या या। कथी ले? कथी ले? इहे ले फोन कर। एहि के आगे तोरा नहि छौ बात कोनो? और एहिके आगे कथी करबो? लोक बात करै छै, एन्जॉय करै छै, बहुत सारा बात छै आगे ओहिके सिवा। ओ तऽ लास्ट पोजीशन पर रहै छै आदमीके। बात करे के लिए तो पूरा जिंदगी है ये है। अच्छा। अभी तो कम से कम जे करे आबै छै से तऽ कर। साँझमे। हम्म? साँझमे। साँझ में, अभी ना। अच्छा चल ठीक हो। गुलाब के फूल के झका खिलल यहाँ के रूप ये, गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। अहाँके ई गाना पर तऽ हम फिदा रहै छी यार, सही बात। राइतो में हम तोहर वाला वीडियो देख लियो। हाँ। उ वाला बड़ा मन कर छलो मिले के, मन कर छलो कि राइते में तोरा से भेंट करे ला चल आबै। वीडियो देखना बंद करता हूँ। कैला? काइला काइला तोरा मूड से निकल रहे, छोड़ दे। अरे हमर दोनों के निशानी है ना, हैं? उड़ा दही। ना। की? ऐसा ही जब तक तोरा अनका बड्ड दूषित रहै छै। देखै छियै केना कऽ के धऽ देने छै। हँ, छौरी फेर बहर गेलै। अङ्गनामे तऽ एको रत्ती रहबे नहि करै छै। की करी? ई बिछा दै छियै बैठऽ उठऽ लए, से पुरबैया पछिया बहै छै, सब मोड़ मार के धऽ दै छियै। भौजी, गोर लागै छै भौजी। ए बौआ, बैसू ने, खुश रहू। केहन छी? ठीक छै भौजी। आँय, बैसू बैसू। ठीक छी? हँ भौजी। आओर सब कहू। हँ। हमरा तऽ बूढ़ भऽ गेलै, केस तेस पाकि गेलै, विवाह नहि होइ छै। बियाह करा दियौ? हँ भौजी। देखियौ, जहिया लिखल होत, जहिया के बियाह दान होबे करत। भौजी चाहती तऽ तुरते भऽ जेतै तखन ने। देखियौ, हमर कोनो कुमार बहिन छै जे हम बियाह करा दियौ अहाँके? एना हम जेबै ने नैहरा तऽ अपना मायके कहबै जे एकटा हमर देवर छथिन से छोटे घाटीके छथिन। एना केना कहबै जे बौना छथिन? की कहबै मायके से हमर एगो टोलामे के देवर छथिन से छोट घाटीके छथिन, जे एगो कोनो लड़की छी तऽ कही तऽ करा देब। हमरा तऽ हम तऽ चाहिते छी कि अहाँके माथ मौरी चढ़ि जाय नीक जकाँ, कहै छी जे हाथ पयर भऽ जाय। की कोन नहि चाहतै? आँय? भौजी तऽ चाहबे करै छै। हँ, हमहूँ सोचै छियै एहि साल ने तऽ अगला साल शनिचरीके बियाह करबै। हँ, हम लड़की देखै छी बौआ अहाँके भी नीक जकाँ बैस सुनैये। हँ, आयबो नहि करै छी। आइ बियाह दानके बात करऽके छल तऽ अयलियै तम तम आयल, आओर दिन आबऽके चाही ने। मोन होइ छै तब ने आबै छै भौजी ने। भौजी लग देव रहतै पूछ के भाग। मुँह कैला देखते मातर चमकऽ लगलन से पहिले कहू। पाइ नेने छी तऽ देबे करब, एके बेर न कहली। हम तामस में कहि देलियै कि पैसा न देब तऽ अहाँ फेर चलि एली तगादा करऽ ला। तगेदा करै लए नहि एलियै हन, नीक बात कहै लए एलियै हन, बुझलखिन जे कथी नीक हिनकर दिन बात? नीक बीततनि ताहि दुआरे। जा हमरा हमरा जीवन में कोन आग लगे कहै छी टुटलियो मरैया में छी तऽ सुख से दाल भात तरकारी खाइ छी आलू के आ कोबी के, कोनो हमरा धक्का चमकै हैत? छै तऽ आब लोक भऽ कऽ चलो। हम काल्हि ने ये ककरो मोच पर मुत देने छियै कि ककरो कोठी में के धान लायल छियै अथी ढा के मोछ पर की मुतथिन, अपने घर वाला के मोछ पर मुता जतन। फेर कहि रहल छी खबरदार, फेर जुबान संभाल के बात करू। अहाँ देखै सुनै छियै बौआ? जुबान संभाल देखो के देखो बात खूब करू। हल्ला होइ छै भौजी तगेदा में। हाँ सुनू ने, की भेलै हम सब बुझलियै हन? ना। तगेदा में हल्ला होइ छै। हिनकर बेटी जे शनिचरी छै हाँ से एगो छौड़ा साथे प्यार करै छलै। कहि रहल छी पाइ नेने छी, पाइ देब, फेर अहाँ माता से फाजिल कर रहल छी। उल्टा अहाँके हमरा पाइ नेने छी तऽ हमरा बेटी बेटी के हाँ। लांछन लगा देब? हम लांछन लगा हमरा देब बेटी के लांछन लगा देब? अखन हमरा कहै छै एते जोर से बोलै छी ऊंचा आवाज में, लेकिन जखन आवाज नीचा सुनै छी बौआ, 500 रुपैआ के चलते एक बेर झगड़ा में कहि देलियै ई वएह कलंक ने। लगबै लए आबै छै। हाँ, कलंक लगबै लए आबै छै बुचिया हमरा आइ घर हम में। कहलियै तऽ कहै छै कहलक कि जदि भीड़ बैठ हेतै ता दिन लोक ये, देखतै जे वएह लोक भीड़ देखतै। तोरा से के मुंह में राख के आ हमर बेटी देखिए ई पालकी पर चढ़ के जतै। के? हमरा बेटी के गाली आबि जेतै, लेकिन तोरा से के मुंह में हाथ के जतै। उल्टा खन जे लड़ै छै से लड़ना से के मुंह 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 के अपना के से के देखिए मुंह तू। ले भाग ले सब देखिए कर ले, तू। बुझलियै? दोसर के कथी के से के मुंह से मुंह देखू हमर सनिचरी तहने जतै डोली फान के। खराब बात के हाथ डोली फान के सब चीज हो जतै। ई धोतिया की करक 500 रुपैआ भेटै छै बड़का अखन के बौआ ककरो बेटी के हाँ घिनबै लए एलै हँ। घिनाबे ला। 500 नहि ने छियै। जो एकरा पक्ष लड़ै छथिन। हाँ? उपराग देलै। ना, ककरो बेटी के उद्वास करबै तऽ तोरा फूल उद्वास हम नहि करै छियै, बेटी के देखथुन कल किछो नहि। तोर पाइ ने छै तऽ हमरा बेटी के तू नचनी नाच नचैले छै। तोरा हे खास दाता नहि दिन तोरा का भगवान नीक जे होय, जा हमरा बेटी के अखन लगा दे, तोरा हमरा कोरी खुश हो जाए, कोरी खुश हो जाए, चूल्हे में डूबी जल जाए, सात पुरखा मर जाए, तोरा सात पुरखा के मुंह में हाथ देबौ। कोई न रहतो तोरा, बुझले? तोरे नहि रहतो या उ फ्री नहीं भऽ जेतौ। तोहर देखिए बाबा, तोरा मर किया है? जेतौ। हमसे पहिले सात पुरखा मर अखन जे जेतौ। बोलै छै कि हमरा से बेटी चूल्ही में चल हाँ, से के तोरा से चल जेतौ, चल जेतौ माता महारानी के टोला में, माता महारानी के टोला में चल जेतौ धोतिया। हमरा बेटी के कलंक देबै ने? हाँ, हमर बेटी तोरा मुँह में मुतौ, तोरा जाता रखै बोतल आ जाता डोली फान के देखिए सबके मुँह तो में देखिए लगा लिया, तोरा कहने सब चीज तोरा कहने हमर बेटी कुकर्मी भऽ जेतै। देखिए से हाँ? अखन हम लिया सुनै छियै बौआ? तो तेसर हाँ? चारि मतो देखू तऽ पैसा बेटी चलि ओतऽ से बेटी के फरार हरा भऽ लगा जेतौ, बुझलिही? एते घिनबै के की बात छै आबि के? घिनबै छियै। दुआर पर ककरो आबि के एते घिननाइ? अहीं के बेटी हो आ बेटी के देखो हजार जे भाड़ा बेटी करै छै, काल्हि हमर बेटी करतै, परसू हमर बेटी करतै। बाप रे बाप, बहुते लेट भऽ गेलै। भाई हमरा बेटी के कलंक दैया, कलंक ना। दै छी, हैं? ना। एहि बेटी से सभक संस्कार खराब ना हेतै, पढ़ाई सभक करै बेटी लिया बर्बाद हेतै, स्कूल में बुझलियै फर्स्ट ना? डिवीजन से पास भेलै हमर बेटी, ए, पढ़ाई अच्छा, करै अहिना लिया। डिवीजन से हाँ? पास हैत चौक चौराहा, देखबै, अपन बेटी ढेर बुझलियै ना? फुलबाबै छै, ओ अपन के सब अपन खाउ भरि गेलै देखै तऽ छियै, हमरा बेटी के पाइना लगेबही? कॉलेज हाँ? के नहि देखै छियै? नहि से कहै पूछै छै। छियै। बुढ़िया बास पिता गेल पागल सब देखै छियै? समझेतै, हाँ? समझै छै एना, नेटुआ जकाँ जे अपने रहै छै कैले से बुझै छै। तू जेना छै, बिट्टा नहि देखै छियै। बाल बच्चा के पोता नेटा बहैत रहत। शौख लगै है, हर लेल पाइ शौख ना। लगै है। हाँ, काजर भगाना तऽ हम चुल्हिया में लगा देबो धोछी के जलमन। देखै छी बौआ, 500 रुपैआ ले लै छियै, कहि देलियै तामस पर कि नहि देबौ ताहि लेल हमरा बेटी के कलंक दैया। माय ओहिसँ नहि ने होइ छै। कतऽ गेल छलियै गे? कहाँ कतऽ? कतऽ गेल छलियै? तोरा दुआरे अखनी बौआ अहाँके सामने मे ने हमरा उ गेल लड़के देखै तऽ एते लड़ि के गेलै से हद से फाजू। कतऽ चलियै तू? ई मौगी चुगल खट्टी छैहे ओहने, भरि दिन एकरा नहि कोनो काज मिलै छै तऽ आंगन आंगन खाली झगड़े तू करै छै। कतऽ गेल छलियै से ने पहिने कह, कैन बार के लांछन लगा के गेलौ? कहाँ कतऽ गेलियै रहै हम? की सच छै की झूठ छै से तऽ तो बुझबही, लेकिन की कह उ तऽ गेलौ उधरे उठा के गेलौ। हकीकत की छै से अखन बात तू कोन छौड़ा छी, ककरा से भेटै छै तो? नहि किछु छै एहन मे। फेर तू झुरबैते छै बजबै कि नहि बजबै? की हमरा बजबा, हमरा भूत उतारऽ अबैया से पहिले कह दै छियौ। बाज, के छी छौड़ा? नहि कोइ छै मे, एहन कोनो बात नहि छै। नहि छै ने कोइ? उ झूठ बजलियै ना? हाँ, झूठ बाजल। झूठ बजै छलियै ना? खो हमर शपथ, तोर माय छियौ ने, हमर शपथ खो। हम तो शपथ नहीं खेबो। कह कि माय के ई बात सब झूठ छै। झूठ बाजै छै भौजी, झूठ। किछो देखने होती तऽ ने कह। हाँ। बजबे। माय, हम झूठा कसम नहीं खेबो तोहर। ओ जे लो बात कहै लए से सही छै। की कहलै? ओ जे कहै लए आयल रहै से सही कहै लए आयल रहै। तू कोनो छौड़ा से भेटै छै? हाँ, हम प्यार करै छी एगो लड़का से। देखली भौजी? बौआ, एतऽ के बात कहीं नहीं बाजे। आगे कहिया से ई सब चलै छौ? बाज ने, कहिया से चलै छौ? 2 महीना से। 2 महीना से? 2 महीना कहलक तऽ 2 साल से होइ छै। ओ तऽ कहै छै बहुते दिन से देखै छियै। गे कोन छी गे, कोन? झूठे कहलको मैं दोस्त। कोन छौड़ा छी, ककर बेटा छी, कतऽ के छी? बाप रे बाप। शहर घाट नहि छौ? हाँ। ओहि बाजार पर ओकर घर छै, हमरा साथे पढ़ै छै, क्लास साथी छियै हमर। ओहि छौड़ा से? हाँ, ओ मौगी आइ देख लेलकै हमरा दुनू के बात याद, तें लोक कहै लए। देखले चलू ने, देखले चलू ने। बाप रे बाप, आब तऽ उभर गाँव चाही चाही बात भऽ जेतै ये बौआ। हमरा तऽ आब जिए के मन नहि करैया। कते एकरा पर आशा लगेने छलियै कि हमर बेटी एहन किछु नहि कऽ सकै छै। ओहि मौगी के कते गारि पढ़लियै या। तैं कहै छै लोक पढ़बै लए नहि एते बेसी। बड़का छोटका सब अपना बाल बच्चा के पढ़ाबै छी, एकर मतलब ई थोड़ी छी कि एते बड़का रिजल्ट देतै कोनो के। नहि करना। गे धोची, तोरा मना नहीं करबौ, तोरा जे करऽ के छौ कर। तोरा ओहि छोरा संगे रह के छौ, बेटा के छौ, जे दुनिया के जे करम करऽ के छौ तू कर। हम नहीं रहबो ओहि दुनिया में, न हमें सब देखबो। कियाकि हम बुढ़बा के पता चलतौ तऽ उ तऽ अलगे जहर माउर खा लेतै। छो छोड़, हमरा नहीं जिया कहियो, हमरा छोड़ दे ना। हमरा आप दुनिया के सब सुख भोग ले ली गे शनिचरी। बाप रे बाप, हम जान कदम नहीं उठे गे गे, आप तऽ भर गाँव भर हमरा मरत दे। छोड़ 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 छोड़, हमरा मरत दे। बाप रे बाप, हम ओकरा बिना रहि सकै छी लेकिन तोरा बिना नहि रहि सकै छी मैं। गे ओइ छोरा आब के एहन गलती भर कदम हम नहि गाँव उठेब ना, हमरा माफ कर दे, हम कान गे पकड़ै बाप छी। सुनतौ तऽ की होतौ गे शनिचरी? हमरा मरत दे, हमरा आब मन करैया जिया के ना। छोड़ छोड़ तो हम तोरा मना नहीं करबो, मना नहीं करबो, कोई मना नहीं करता। हम नहीं रहब दुनिया में, नहीं गलती सब हम देखब। करियो से बढ़िया तू हमरा मारि दे, लेकिन मैं तू नहीं मर। हम प्यार करै छी तोरा मैं। हमरा बाप रे बाप, हमरा दिन से एहन गलती कदम नहीं उठेबो मैं, हमरा माफ कर दे मैं। हमर शपथ को, जिंदगी में हमें छोरा से नहीं भेटबे तू। जब तक बाप बियाह कर दे तू ओतऽ चलि जेबे सासुर तू अपना। हमरा बात पर हाथ रख। तोहर कसम कहै छियौ मैं, तू जे कहबी से करबो, तोरा सबसे फालतू नहीं करबो। आब ओकरा हम ठीक छौ। भूलि जेबै। चल तू अंदर चल। सुन मैं एक बात जी, ओकरा हम समझा के आबै छी। फिर ओकरा लग जाइ छै तो? नहि, ओकरा हम कहि देबै ने जे तू हमरा भूलि जो, हम आइके बाद तोरा मिलै लए नहि एबो। जो ओकरा हम लेकिन कहियो नहीं करिए मैं क्रिया कर लेबो। ठीक छै, हमरा तोरा से बढ़ि कऽ नहि छै। ठीक छै, जल्दी अबिए। बौआ सुनू ने, जे सुनलियै से सब काम में नहीं कहबै। ठीक छै, ठीक, नहि बजबै कतौ। ठीक छै, अहाँके बियाहके बात करबै। ठीक। बेटी भी जब पहली हमरा गला के बंधा भऽ गेल। इएह लोक कहै छै, बेटी जब तक दुआरी पर रहै छै तब तक टेंशने रहै छै, जब सासुर चलि जाइ छै तऽ बुझै छै कि बाप तारी हमरा बापके बजैत रहि गेल। छोरी कथी लए अचानक हमरा फोन केलकै? तुरन्ते तऽ मिल के गेलै ने, फेर कहलकै तू आ मिलै लए। पता नहि की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, पता नहि। ओकरा घरमे बुझा सबके जानकारी भऽ गेलै कि की, हमरा कुछ समझमे नहि आबै। जरूर कोनो बात हेतै, ताहि दुआरे छोरी हमरा फोन केलकै हन। लेकिन हमहूँ तऽ पता करिए के जेबै, आखिर की बात है। रही कतऽ गेलै छोरी से नहि जाने। एने छै। एते चोरा के कथी लेली नुका के? मनुआल कथी लए छी? सुन न। की? कहली कि तोरा एहि दुआरे बोलेलियौ, आइके बाद हम तोरा से कभी नहीं मिलबो। ई तू की बाजि रहल छी? हाँ, हम सही तू कहि पागल रहल भऽ गेली? तोहर दिमाग खराब भऽ गेलौ? छी। हमर दिमाग नहि खराब भऽ गेलै, हम सही कहि रहल छी। बस भऽ गेलौ? इहे तू प्यार करै छलही? और तू वीडियो हमर उड़ा दी, ठीक छौ? ई कहियो नहि भऽ सकियो हमरा से, बुझली ने? तऽ की करियै आँय? ओने हमर माय बाप मरै छै, माय बाप के देखी कि तोरा देखियो अब? कथी मरे कथी कही ओ मौगी जे देखलक से जाके घरे कहि देलकै हमरा माय तऽ के। कहि देलकै तऽ की भऽ गेलै? हमर माय फसरी लगबै छलै। फँसी लगो चाहे कुछो कर। नहि कि बुझली, हम कुछो नहि जानै छियै। तू कुछो नहि जानै छी तऽ हमहूँ कुछो नहि जानै छी, समझ गेलही? हमरा लेल पहिले हमर माय बाप छै, तकर बाद तू छै। जे माय बाप हमर जन्म देलकै, पोसि पालि कऽ हमरा एते बड़ा केलकै, जिन्दगीके हर सुख देलकै, दुनिया देखै लए देलकै, कि ओहि माय बापके कोइ अहमियत नहि छै प्यारके आगेमे? तऽ माय बाप से पूछि के प्यार केली छै? माय पहिले बाप पूछि लेता माय बाप से तब तू हमरा पास अइते। भले हम माय बापसँ पूछि कऽ नहि प्यार केलियौ, प्यार कोइ माय बापसँ पूछि कऽ नहि करै छै, लेकिन जब अगर फैसला लैके वक्त आबै छै ने तऽ लोकके किछु ने किछु सोचऽ पड़ै छै आओर सोचि कऽ कदम उठबऽ पड़ै छै। तोरा मोटा मोटी 2 महीना मिलला हमरासँ भेल, 2 दिनके प्यार देलही तू, से तोरा एते दाबी छौ, लेकिन जे माय बाप हमरा जन्म देलकै, एहि दुनियामे लेलकै, ओकरा सोचि ले जे कते अधिकार छै हमरा ऊपर। ताहि दुआरे आइके बाद हम तोरासँ नहि मिलबौ। अच्छा ठीक हो, नहीं मिल कोई बात नहीं, लेकिन एक बात तू हमेशा याद रख ले, जे वीडियो तोहर वाला हमरा पास हो देख ले, ओकरा वायरल हम कर देबो, तकर बाद तू गांव समाज में तू मुंह देखावे के लायक नहीं रहबी। नहि देख ले, तू एहन किछु नहि करबी, तू उड़ा दे हमर वीडियो। तू दिमाग नहीं खराब, जिंदगी में नहीं उड़ेबो, की बुझली? हम तू जे पैर चाहे पकड़ै छी एते आसानी से हमर पीछा छोड़ दे, उ कहियो ने तोर पीछा हम छोड़ पैर सकै पकड़ै छौ छियै तोरा, तू ई आ वीडियो नहि तोरा छोड़ सकै छौ। प्यार हाथ नहीं पकड़, बुझली ना? सुन ना, देखी अगर तू हमरा से सच्चा प्यार करै छी तऽ तू हमर बात मान जो और तू वीडियो उड़ा दे। हम सच्चा प्यार करे छलियो, लेकिन तू एहन बात बजलाय के बाद हम तो नहीं करे छो, तू हमर दिल तोड़ देला एहन बात कहि के। तऽ तू नहीं उड़ेबी वीडियो? ना। नहीं उड़ेबी? नहीं उड़ेबो, वायरल करबो फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, यूट्यूब पर, जहाँ कभी तहाँ हर चीज पर, ट्विटर पर छोड़ देबो तोर वीडियो। तोरा जे करना छौ तू कऽ ले, समझ गेलही? ठीक हौ। लेकिन कान खोल कऽ सुनि ले, तोरा से बढ़ि कऽ हमरा माय बाप छै, समझ गेलही? अच्छा ठीक। जो ठीक हो तोरा जो जे करना छौ।